जरा लगे सर खाई लियो खटिया जरा लगे। हम ये होली खेले अबीरा, होली खेले अबीरा, रंग खेले गुलाल अबीरा। थोड़ा आरो थोड़ा पी लै छी, आरो पी लै छी, थोड़ा के आरो पी लै छी थोड़ा। आय आय एक पुआ छलै, दूगो के लऽ गेलै? आय दारू के बोतलो नहीं, दारू के बोतलो नहीं है। आय के लऽ गेल? ए ए बोलिया, ए ए ए ए जा। ए दारू के बोतल के लऽ गेल के? आय तोरी के सुतबो नहि दै छै, हमरा की पता के लऽ गेल। दारू के बोतल छलै, दूगो पुआ छलै, के लऽ गेल? हम लऽ गेलियै, हम तऽ सुतल छलियै, हमरा की पता। ए जरा सेना के ई के लऽ गेल हमर की दारू के कहै बोतल? छी, भूत नहि भऽ जाउ अहाँ जे किछो सुझाइ नहि दैये। ए तोरी मना कहैत रहै छै कि दारू नहि पी। नहि तऽ कहिया पीउ? दारू चोरा कऽ ढेलन तू। हम नहि धेलियनि यौ, हमरा की पता कतऽ है। तऽ कहाँ चलि गेलै? ओकरो आँय? दारुओ के टांग हाथ भऽ गेलै ना तऽ बुलैत बुलैत चलि गेलै। देख, चेहरा बर्बाद कऽ देबो हम, चेहरा आब की बर्बाद। बर्बाद करब? पहिले से बर्बाद एते कऽ देलहुँ। तोरा बाप के नहि हम पियै छियै, बाप के। देखो, बाप माय पर नहि जाउ, बुझलहुँ कि नहि? ए, दारू के कमैनी बोतल। धमैनी हैये नहि होली के पबनी में, सोचलहुँ जे नीक चीज बना कऽ खेती तऽ दारुए सारा पैसा के लऽ एलहुँ। ई गोल वाला दारू। कनियो काबू में नहि छी अहाँ। 250 के लाल छलै। 250 से के लेने तू छलै। पार कऽ देलक, सुतै नहि ए? दैये टाटी वाला। ए बुझलिया। ये चुपू ना, सुत रहू ना। बुझाए पी गेल। अधरतिया में दारू दारू केने छथिन, सुतते से नहि। बुझाए पी गेल हम। ए सुतू। बिना मतलब के बहुत से लड़ै छी। पी गेलखिन अपने आ लड़ाई हमरा से केने छथिन। नशा में ओहो पता नहीं रहै कि दारू के। सुतू नहि यौ, भनाइ बनर कान में करै छी, सुतू। खोजि रहल छी कि हमर दारू के बोतल के लऽ गेल। ऐ ऐ ए बुढ़वा, ए बुढ़वा, ऐ ऐ ए बुढ़वा, के रे? ऐ। ए काका। ऐ छोड़ा, उठा उठा तू। ए मगी के? आय। के के? उठा। करै छै सुता दिया ने बक। ए बेला जा, तोरा लाज शरम नहीं हा? आय। छियै एते राति रे। के एहन हल्ला करै ले? हम छियै घोड़वा। हाय। रे ढोरवा रे, यहाँ की कथी लागल की रे? भेल यौ बौआ यौ? तोरा से सागा भाती नहीं चलैया, दियादी नहीं चलैया, आय लेन देन नहीं चलैया, तऽ दारू किया तू हमरा घर से चोरा के लेला? की कहलियै? की करे तो माथा खराब हो रे, की कहली रे? माथा हमरा खराब है? ऐ। के लो? ओ दारू के बोतल तू किया चोरा के लेला घर में? ऐ, आय? दारू। कौन बोतल रे? पगलायल छियै। कौन बोतल? ए वो बोतल लेकर सिरहना लगे रखने था से बोतल लेकर घोड़ा लान। तोरी के। देख। की हाय। ए। ई छिछा बिछा तोहर कि हम दुनू प्राणी घर में सुतल रहा हाय। आ तू केना घुस गेलक हमरा घर हाय में हो? ओना ही कहै छै जे तोरा दियाद माथा सही जे छै से खराब हो जरै। गेलौ हन आय। कि बुद्धि तोहर भ्रष्ट भऽ गेलौ कोन हन रे? अवस्था में सुतल है? लिअ। ई छिछा बिछा। हाँ। हमरा बुझाइ पड़ैया कि जे अहाँ एते राति कऽ जे एलियै हन, अहाँ सब पगलायल छियै। ई अहाँ हमरा घर के आनि कऽ दऽ देलियै, तब झगड़ा लगबै लए एलियै। ए। आ झगड़ा बाप करे के मन जनम यऽ। में ई बोतल के आँख नहीं देखने होत बुढ़वा। जे बुझलियै कि बुढ़वा नहि बुझलहुँ? बुढ़वा आँखि नहि देखने, अहाँ कमा कऽ चुपक ना। खिबै ये छियै। चुपक ना। आँय? ए तोरा कोनो के दिमाग नहीं हो? आँ? रे हम दारू पिए छी रे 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 तोरा आय। की बोले छै, ठिकाना हो कि नहीं? बेवरा हाँ, चलाबे से पहिले- बेवरा, तोरा नशा नहीं चुपचाप उतरलो हो रे? आँय? तोरा ज्यादा पी नशा ले। नहीं हमरा बहू के घर- घंटा से तोरा हम ठीक कऽ देबो। हमरा बहू के घर में तू केना घुस गेलहक? देखा। हाय, देखा। हम एतै छियै। हम दुनू पानी केना सुतल हो, की चुप। होत, कहाँ हो? अहाँ जे कलंक दऽ रहल छी से एतै हम सुतल छी, दुनू प्राणी या खाना बनेलहुँ हन आ खैलहुँ हन आ या सुतल छी, आ तब ई की बाजि रहल छी तऽ अहाँ? ई दारू के बोतल के लेलकै? चोर बिलाइ। हाय। चोर बिलाइ हमरा सिखाबै छी? अहाँ पीने छी, अपने आनि कऽ अहाँ रखने हो। जाउ ओतऽ से, भागू। एकरा देखू। कोई ठिकाना नहीं है बेवरा के, पता है नहीं। आई गांव में केकरो हम कट्टर दुश्मन छियै तऽ यहाँ दुनू आदमी के। हँ, हमरा कहियो जे छै से आँय? देखऽ चाहलहुँ। जमीनी विवाद अखन तक झगड़ा फसल है, कोर्ट कचहरी के अरे वो चक्कर तब चलैया। जमीनी बात के बात है, मगर ई ई के तू ही ना रखला होबा रे रे। के लेलकै हमरा घर से? अरे हाँ। देखियौ तऽ, आँय, पी कऽ लगै छै भूत भेने छै, तऽ कहै छै एना पीने में कहै छै जे अखन हम कोठा पर कोठली बना लेबै, आ जब नशा उतरै छै तऽ झोपड़ियो पर आफत पड़ि जाइ छै। रे। देखू जरा, बात नहीं बढ़ावा आगे। अरे कथी बुझला बात कि नहीं बढ़ा चुप गेला कर कि जा, नहीं है भागू धक्का देखे यहाँ से। छै। बाप जन्म नहीं खेली पान ए? आ दांत चियार के गेल परन, बोतल चोरा के लयल हमरा घर से। खबरदार एहन बात बोलबै तऽ, आँय? खबरदार अहाँ रहू। बेवरा रह गेल हाँ, कुल खानदान सुधर गेल पर ई साला कनिके पीने सुधरल नहि खेलियो कहियो। आ ई सबटा उठा के लयल बुढ़वा सोखे साखे। कहलकै शौख में सोहारी आ केला के तरकारी। ये ये ए ए या। यो की भेल यो? कते सुते उते नहि छै की? भरि राति उठले रहै छियै, आँय? अरे फागुन आया रंग लाया, है। बुलबुल चहकी गाल खिले, मांस भात में खाया है, दारू भरे पेट पिया है। ई कहाँ से लऽ एलियै? कथी? ई दारू फेर कहाँ से लऽ एलियै अहाँ? ये बोतल ले लिए खरीद के 250 रुपया में। तऽ अहाँ तखने ने पी गेलियै, फेर अधरतिया में गेलियै उठि कऽ पियै लेल? अरे वो बुढ़वा नहीं है बगल वाला? कोन बुढ़वा? वो बगल वाला अपन दियाद जे है, जकरा से झगड़ा चले है, ललमुनिया देवी के घर वाला। हाँ जी, ओ चिन्ह गेलियै, बुझि गेलियै। वह चोरा कच्छा रखने बोतल, बुझियो ना। आय। तऽ ओकरा से लड़े लगल छलियै एते राति कऽ? ए अखनी पेशाब करे गेलियै, एकाएकी बोतल पर नजर पड़ल आ तब अखनी बुढ़वा से लड़ली हन। गेदाय गेदाय या। आय। यो जरना कतऽ गेलै अपन यो? वएह तऽ एते पर हम मोटरी बान्हि के रखने छलियै जरना के। के एक बोझा जरना रहे, सब बांस के फट्टा चीर के सब रखने रहियै जे भिनसर खाना बनायब। आ देखियौ। के लऽ गेलै? के लऽ गेलै ये? हमरा तऽ बुझाया ओ बेवड़ा तऽ नहि लऽ गेल। वएह बेवड़ा ढोरवा लऽ गेल हैत। तब ने जे छै से दुनू प्राणी सुतल रहियै आ उ जरना पहिले चोरा के धऽ अयलै हन। आ तब आयल हन तऽ बोतल के बहाना लगा देलक हाँ, हन। दारू के बोतल एतऽ राखि देलकै हाँ। हन आ झूठे के कहलकै हन जे हमर दारू के बोतल अथी हाँ। चोरा के लेलक हन। तब तऽ सारा बात चलू के तऽ देखै छी। आइ हम जे ने से टठीबा मुड़ी मचरा के हम बिगाड़ि दे। चलू तऽ हे देखियौ। देखियौ। देखियौ, रुपया तऽ छेबे नहि करै। देखियौ। आ तब जे छै से जरना खरीदते आ चाहे लगेते। ओकरा घर में एना लाके चोरी अथी करते लाओ ने। घीच के घर में से ओकरा। एखन तऽ सुरक्षा है, आँय? लाओ ने घीच के। कतऽ गेलियै? मर्दावा मौगी छै जेना तेना के तो सुतल हम होतै। जइए बता छै के के सटका लगेबो ठीक हो जाए जो ओकरा ला घीच के। एते रात को हम जाइए अंगना ओकरा घर में। आवाज लगाओ ओकरा ना घर में। जे छै मौगी केहन छै घट्टर, केना के जे छै से छै ओहिठमा, आँय? ए ढोरबा। कतऽ जाउ? ढोरबा। अथीबा मुड़ी मचरा सब। रे ढोरबा छै रे। चोरा लेलक हन। रे ढोरबा। देखियौ तऽ। अब बढ़िया। बाहर निकल। अब तो एकदम बढ़िया से मार पीटे से आ झगड़ा फंसले आओ। रुपया नहीं रहैया तऽ जरना चोरा के लऽ एलियै हन। जरना के लेलक हमर चोरा के रे? के लेलक हमर जरना? हमर जरना केना के गेल ले गेल। हम खिलाने गेलियै। भैया चोर बनोल। हाँ। हमर जरना उठा के लायल हन। चोर बनै छै चोर सँ। गिरवाना में हाथ रख के बजा हम क्या तो जरा रे बाबा। के लग गए जरना रे? हम खिलाने गेलियै। चोर वाला जोर से। हम अरे खिलाने गेलियै, इज्जत चोर बाजै छलियै। कोतवाल के डांटा। तोरा नहीं आय हमर दारू के बोतल तू चोरा के लऽ गेलै। खैर, खबरदार, ई बा- बाते ई की बाते केलक बाते हन जे जरना चोरा कऽ आ लऽ आयल हन आ तकर बाद जाके जे छै से ई कहि रहल यऽ कि जे हमर अथी भऽ गेल, हमर दारू अथी यऽ। अब बढ़िया से मार पीटे ते झगड़ा। हम नहीं आके लेलहुँ हन जरना। केना नहि लेलियै? जरना पहिले चोरा कऽ लऽ एलियै हन आ तकर दारू बोतल जे छै से राखि देलक हन अहाँके घरवला। अहाँ आ देखलियै तब चोर भाई जे बात छै। ए, हमर से दारू के चोरा सुधार लिया कन्या सुधार लिया। जमीनी झगड़ा जमीनी के बात, लेकिन ई जरना कथी के चोर हम ता- लाश लऽ चलू यौ। लाश ना, ना, तन कोने देह में होय है कल आय। पहिले एते हम जरना चोरा के लऽ एतऽ। हिनका सबके आ तब लाज दारू करे हन। दारू के बहाना से गेल रहे हमरा घर में। खबरदार हमरा अंगना में रहना हाँ। टंगनी तोड़ देबो बेवड़ा कहीं के। ककरो शौक ए नहि है। मुंह संभाल के बाजो। शौक नहीं हन पे नहीं छै, हम चलू, बना चलू, लेला हन बने ला। चलू, ए चोरबा से की चोरनिया चोर से बनोल सब सब कहीं के। अपने लाज लाज हेबे नहि करत। खानदान हम किया ना आयो। चोरवा गए। यौ आय ठीके में जरना लऽ आयल छलियै। हाय बता छी। तो फिर एना आरो केना किछो जरना छोड़ के हम जरना के चोरी करब? तो जरना अपने चलि एलै, जरनो के आब लागे टांग। हम की जाने गेलियै, बुझाए दुश्मनी है हमरा से, ई बुझाए ठूस लड़े दुआरे हमरा फंसा रहलन जरना के बोझा धऽ कऽ। लटकल रहे थे, चलू ना सुतै ले। आय सुतना दारू हमर तो बलियाए के सुते केहन मनसा है से नहि जान पड़े। आय या आए बा गे एतऽ बड़का डेकची छलै से कहाँ गेलै यौ? वएह तऽ खोजि रहल छियै। घरोमे नहि है, ओते नहि रखल छलै यौ। गे हमहूँ तऽ वएह बात कहि रहल छियै कि के लऽ गेलै बड़का हंडी जे छलै से। बुझाय बुढ़बे बुढ़िया लऽ कऽ गेल होतै। ओ तऽ तोरा लहिरा से भेजने रहौ तोर माय खीर बना कऽ, वएह नवका तसला ये। हँ, तऽ हमरो पता छै। लेकिन यहाँ माय कोना वाला नहि छै। नवका छलै यौ, बुढ़बे बुढ़िया लइए गेलन उहे दुनू। हमरा बुझाय हौ कि यह बुढ़वा बुढ़िया के काम हौ। तऽ एते खाड़ भऽ कऽ भाषण देबै कि चलबै ओकरा घर? चल चल हेलो ई देखा। देखियो हैया मलकान सबके। देखियौ। देखियो कते नीक से फोप काटि रहल है। हे अपन डेकची तऽ हैया देखियो। अरे वहाँ देखी ना खोज सिरमा लेलियै तर में हन। लऽ कऽ सुतल है मलकान। ये बड़ा जे मलकान बन के सुतल छै से कनियो लाज विचार नाम के चीज नहीं है। आब की भेल कनिया? की के फिर ई हंगामा? आब की भेल कनिया? ई देखियो तऽ ई किनकर छै ई? देख छी। हाँ, ककर छै? ई हम की जानै ले क्या कर छै, हमर कहाँ ए छै? अखनो कहियो ने जे हम नहि बुझै छियै, आइ हम नहि लेलियै ढोर हन। ढोर कहीं के नहीं तऽ हम देखी की जानै गेलियै ओए, छै। रे, ई अहाँ हमरा नहि लेलियै घरमे तऽ फेर की के होइ है लेलकै? रे? के लेलकै यो? इहे डेकची लेबे केलकै हन। हे, अहाँके माथा खराब भऽ गेल हन की? हमर माथा किया खराब? हिनकर तक माथा खराब भऽ गेलन हन, बुझलखिन कि नहि? कनिया, ई की होइ है ये? हमर बात अहाँ मानू, हम अहाँके देखची कैला लेब? हमरा तऽ तऽ अपने ये हिनका दू अंगना में प्राणी केना आबि गेलै डेकची, बताबथुन ने। डेकची के तऽ हम पैर की हाथ नहि जाने होइ छै। गेलियै, हम दोनों प्राणी तऽ सुतल छली। वएह बात तऽ हमरा नहि दाइ समझ के आबि दाइ। रहल ये जे खेल देखची हमरा अंगना में यो। देलकै। रे नहीं है दक्षी तऽ कहू हम खरीद कऽ देब, लेकिन घर से किया चोरा कऽ लेली? हे, तोरा माथा खराब भऽ गेल छौ रे? की बाजि रहल छी आइ। अहाँ? अहाँके देखची हम किया चोरेबै? हमरा तऽ दू प्राणी अपने बनबै छियै, खाइ छियै, ततेक छेबे करे। आँय? समझ नहि किया पाबि हम रहल। के लेलकै हमरा घर से? के लेलकै तसला, अहीं कहू ने। बौआ, विश्वास करू हमर बात पर, हम दू प्राणी नहि चोरेलहुँ। नहि लेलखिन हँ? नहि, पता नहि की भऽ रहल छै। बे, कभी दारू गायब भेल हन अहाँके, एखन नहि हिनकर जरना अपना अंगना में छलै, अपन डेकची हिनका अंगना में छै। अरे आब बड मजा एतै दुनू के झगड़ा देखै में। यो चलू ने घर तक, ठीक है? चल। चलू। ई साला की भऽ रहल हन से नहि जानि। बुझाया दारू हम ज्यादा पी लेली हँ, तें दुआरे चढ़ि गेल। यौ, अरे बा सही में दारू ज्यादा पी लेलियन की? हर हिनकर ई तऽ अपन डेकची नहि छै ने। अरे तऽ फेर हुनका तसला एतऽ के धऽ देलकै? यो पता नहि यो कहाँ से आबि गेलै तसला। ई शर्मा की भऽ रहल है से नहि जानि। आइ ओ फेर एतऽ कोनो फेर भूत बोलतै। प्रेत के नहि साया है अपना घर पर जाय। हमरा तऽ बुझ पड़े की जे सही में भूते प्रेत के साया भऽ गेलै अपना घर में यो। आ फेर ओ बुढ़वा बुढ़िया देखतै तसला तऽ फेर गारि फेर खाय करिए लगतै। ते अपना सबके समझ में नहि आबि रहल, फाइनेंस लागे इहे सब होइत रहै छै। ऐसे बढ़िया है कि कहिए दै छै पराख। हो, रुकि जाओ, कहि कऽ आबै छै। ये केने गेलखिन, केने गेलखिन? ये फेर सुति रहलखिन। उठा तऽ कनी। की भेल? हाँ काका। आइ कथी भेल? ए तोर भात वाला टोकरी हमरा दूरी पर की करै है? है भात वाला? हाँ। ई तऽ हमरा चूल्ही पर रहै। हमरा दूरी पर छै, दूरी पर। है, ई की बाजि रहल छी? अखने ने तोरा लंग से हम सब गेलियै ने उहे अपना ने घर। देखू ने हे। आ से देखियौ तसला, अहाँके तसला एतऽ पर की करै? ओए, रे, की हो रहल है की भऽ रे? रहल छै? अपने के हन ने? हाँ, हाँ, हमरे छियै, देखै नहि छियै? एगो बात बता बताउ हमरा, ई हम तऽ छलियै दुनू आदमी हिनका नाम तऽ तसला केना चलि एलै हमरा नाम? की अहीं आराइन कर रहि कऽ तब गेलियै? कहै तऽ छियै ने। अरे आखिर की भऽ रहल है, हमरा कुछ समझ में नहीं आ रहल है। जमीन आ, के नहि इधर के सामान उधर, उधर के रे, कहीं सामान तू मनुष्य देवा तऽ नहि पालने छा रे? आई बता छा, हम किया मनु देवा पालबै? आइ समझ नहि रे, पाबै। केना होय है रे? केना इधर के सामान लऽ जा, उधर जाए केना लऽ रे? जा। चलू। बाप रे बाप, हमरा जा। समझ की नहि भऽ आबै। रहल हन, हाँ, समझ की में हो आ रहल रहल है है। अंगना में? के मे गई या? ए, तोरी बे रे, की ए तोरी बा रे, ढोरबा छै रे। ये कनिया, ए दौड़ रे। देखियौ। ए तोरी बे। जा, देखियौ। देख। देखो। देखी रे। देखियौ तऽ तसला केना एलै? यो। हे भगवान। अरे कुछ समझ में नहीं आ रहा है। हमरा तऽ बड़ डर लागे अब अपना घर दुआर में यो। आब की सामान एने से केना होया? कथी एहिमे लागल रे? हमर तसला है तऽ तू की देखै छह? देखै छियै ई बुरेक के केना चलि आबै रे? सुनू, हमर बात विश्वास करू, अहाँके हम तसला हम नहि लेलहुँ हन। पता नहि केना एतऽ आबि गेलै हन, हमरा तऽ लगैया जीव। तऽ काकी, हमरो नहीं बात पता है कि आखिर एतऽ से सामान ओतऽ केना चलि जाइ है। लिअ लिअ। बाप रे, मजा कते। आब देखी एकरा कते हमर उम्र से उम्र करबाबै छी। यो। हाँ। यो, हमरा बड़ डर लागे, हम की करिए? चलू ने कोनो ले बाबा आउ, लग जा। देखबै रे ले। हमरा तऽ बुझाय ओकर माथा पटक के मरि जाओ। माथा कैला? अरे माथा तू किया पटक बहक? रे, एते उमर बीत गेल बर कहियो नहि हम देखली कि सामान एम्हर जेम्हर होइत रहे। जाइ छी आब। कोई दूसरा आदमी लड़ाबे के कोशिश तऽ नहीं कर रहल है दुनू एते आदमी राति के? के के एतै यो? ढोरबा। हाँ। की कहै रुक। छथिन? एकर उपाय हम खोजलियौ हन। की बोलथु ने तऽ? एना नहि होतो। तऽ तऽ की करबह? कानला, अहाँ सब कानला, बताबै छी। बाजे जा जाए कुछ सुनाइए में नहीं दे कर लागत नहीं है फंस जाबे चक्कर में बाप रे बाप। ठीक छै। ठीक है। लेकिन तू सब कितनो प्लान बना ले लेकिन हम नहीं पकड़े वाला छियो, हम नहीं पकड़े वाला छियो। रे तोर बात तो घेर रे घेर रे घेर रे दौड़ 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 सारा बात घेर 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 सारा बात कहीं के पकड़ि कऽ पहिले आइ बढ़िआँ से मरबै छलै। छोड़ दे हट जा रे। मारत कथा चोरबा के ये हा सरवा दुनू आदमी के लगाबै छला। सबसे घर पे घर। बात कहीं के ये रुकिए ना। हमरा दुनू आदमी के इधर के सामान उधर आ उधर के सामान सामान उधर इधर करवाबै। हाँ, लड़ाई तू लगबै छला। एकरा पुछियौ लड़ाई रे। किया लड़ाई लगबै छलै, किया इधर से उधर सामान करै छलै? रे, किया है? पुछियौ। पहिले बात पुछियौ। जाओ। चुप रुका रुका रुका। चुप। पहिले पुछियौ ना की कहै। लबर लबर बाजने है तखन से। आँय? आइए बा। हम लबर लबर बाजने छी रे। तोरा दुनू के एहि दुआरे लड़ाई लगेलियो। कथी? कथी के? तू याद करा भिनसर में गवाई जे फूल चनमा के देने चला। मुसलमान के गवाही? हाँ। रे तो ओकर झांकी तू चोरा के लय छै त मना नहीं करबा। तो तोरा पता नहीं है सम्मत के दिन है कर हैं? सम्मत के दिन में तो ककर के नहीं चोरबे ओकर? त फुलचनमा के तू झांकी सब जला देती त कहीं देबे हम? हां कहते ए बड़का अपना आप के गवाह बने छै। जाने कि ओकरा बनबै नहीं रे। फुलचनमा के जनाइते गवाह तू हमरा मार खियल हक। हाँ। अब 12 रुपया जुर्माना दियल हक पंच के सामने तनैते तोरा हम देखा देलियो। देख लेलहक ना खनते? ओ अखन तऽ देख लेलहक ना। तें अहाँ झगड़ा लगल छलै। देखी एकरा। रे क्या पति छ तू? आय ए कथी कथी पति तू? देखियौ तऽ एते मारि कथी? लगलै आ कते ढिठगर से बाजि रहल छै। ए एते एते तऽ मारि सब दिन हम खाइत रहै छियै। तऽ रोजे 2-4 थोपी खाइ छियै। गे बात करे माय, आयल। तऽ थर भऽ गेलै। चुपचाप रह। मारलिए हन तैयो लाज नहीं भेलै एकरा। हक नहीं है ये कान। दूध का मैदान चुलू भर पानी में। कथी के लाज? अरे छोड़ के कथी के देलिए लाज? ना। अरे चले है केना मार के तोड़ देबो हम तोरा हम टंगरी टंगरी कोना सब। चले छै? देखै छ सोच चलि रहल छै। कहाँ एकदम। सोच कहाँ चलै छै? तैयो तऽ टांग जे छै से नेंगराइते छौ। नेगरा नेगरा के चलै छ। उ तऽ पिछला रवि हमरा पकड़ि लेलक दोकान में चोरी करै छलियै। हां। आ पकड़ि के तकर बाद टांगे पर 2 लाठी बैसा देलक तें टेर भऽ गेल। नहीं तऽ हम ओना रहै छी। कहावत नहीं सुनलक तू? नहीं। जे हेरा केना रहै छै त ला जूता खाइ के माथा से रहै छै। कहै के मतलब सेहा पैघ भेलै एकर। हेरा के केतबो काट के फेंक दही तैयो सार जलम जाए कल। हाँ। ए, तेना चुपचाप दी है हेरा। हेरा कथी के? कथी के हेरा? अरे हेरा। अरे उचित बात हम पूछना कहि दे तू। एते दादा लड़ा के देबै जाबो दूसरा के। जोर से। ए चुप चुप करे छै उठा के देबो बड़का लाली लगा के श्याम रंग रहता। ना तोरा नाम रहियो। तोरा कोई छाती फटे रे, तोरा कोई छाती फटे रे लाज पहले लाज होइ छै। तें नहि भरि राति हरौर के लखन ओतुका सामान ओहि घर, ओहि घर के सामान एहि आ घर। दुनू आदमी आपस जनाइते में रहै हमर छै। 12 रुपया जुर्माना लगबेलही तू सब हाँ। तनैते हम आइ देखा देलियै अपन। तोर भाग देखियौ। आ सरवा देखो टांग पर के ओदाय हम। केहन छौड़ा छलै गे दाय गे दाय केना भागि गेलै गे। देखलियै सब्सक्राइबर बाबू केहन केहन लोक सब होइ है। आय हमरा से देखियौ केहन बदला लेलकै। इधर के सामान उधर आ उधर के सामान उधर आ दुनू आदमी के लड़ाबै छल कथी के खातिर? दिन में चोराबैत रहे दोसर आदमी के जरना आ से जाके कहि देलियै ताहि दुआरे बुझियौ तऽ।